नमस्कार, हम छी बौआ और अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। नजर दै छी आजुक ओ खास तमाम न्यूज पर जे मिथिला सहित देश विदेश के खास न्यूज अछि। और फटाफट अंदाज में शुरू करै छी संवाद पच्चीसी। भाजपा के साथ जेता तेज प्रताप यादव। पटना एयरपोर्ट पर रवि किशन से मुलाकात के बाद लगायल जा रहल अछि कयास। दुनू नेता एक दोसर के प्रशंसा केलथि। राहुल गांधी बिहार में वोट चोरी के जासूस के आरोप लगेलथि। कहलथि हजारों कांग्रेसी आ गठबंधन के मतदाता के नाम मतदाता सूची से कटि गेल अछि। बिहार विधानसभा चुनाव में पहिल चरण में ईवीएम के फोटो सोशल मीडिया पर शेयर करे के आरोप में 4 लोग के खिलाफ एफआईआर। ई मामला आरा, गोपालगंज और सारण में दर्ज। समस्तीपुर से सांसद संभवी चौधरी पर 2 बेर मतदान करे के आरोप। पटना डीएम एहि आरोप के खंडन करैत कहला ई शिकायत मिलल आ मामला के जांच जारी अछि। लोक जनशक्ति पार्टी रामविलास के नेता चिराग पासवान स्पष्ट केलथि और कहलथि जे बिहार के उपमुख्यमंत्री बननाइ के कोनो इच्छा नहि। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह कटिहार के कोड्ढा विधानसभा में एकटा सभा के संबोधित करैत कहला जे सीमांचल से घुसपैठी के चुन चुन क निकालब। पूर्णिया में प्रियंका गांधी पीएम मोदी पर साधलथि निशाना। कहलथि हमर पिता मोदी से ज्यादा 400 सीट लाबि क पीएम बनलथि। अडानी अंबानी के विवाह में हाथ जोड़ि मोदी। गया जिलाक बेलागंज में मुख्यमंत्री नीतीश कुमार के मंच पर समर्थक माला पहिरा रहल छल। मंच धंसल, हालांकि सिक्योरिटी समय रहैत सीएम के ओतय से निकाललक। पटना एयरपोर्ट पर बीजेपी सांसद मनोज तिवारी के भोजपुरी स्टार और आरजेडी प्रत्याशी खेसारी लाल यादव के मुलाकात। एहि दौरान खेसारी लाल यादव मनोज तिवारी के पैर छुलथि। बेतिया में पीएम मोदी सभा में कहलथि बिहार के चुनाव अभियान के समापन रैली अछि, आब एनडीए के शपथ ग्रहण में आयब। पटना जिला के किसान के पिछला कतेको दिन से अनुदानित बीज मिले में मुश्किल। बीज वितरण केंद्र पर हंगामा, किसान परेशान। ओटीपी नहीं आबै से नहीं मिल रहल अछि अनुदानित बीज। एमबीबीएस में नामांकन दिलावे के नाम पर 10 लाख रुपया ठके वाला बिहार के विनय शाही के रामगढ़ ताल थाना पुलिस गिरफ्तार केलक। बिहार में मौसम से लोग परेशान, तापमान में उतार चढ़ाव से स्वास्थ्य संबंधी समस्याएं बढ़ल। 3टा अस्पताल में 36 ब्रेन हेमरेज मरीज भर्ती। बिहार के पहिल चरण चुनाव खत्म होय के बाद मुजफ्फरपुर स्टेशन पर दिल्ली और मुंबई जाय वाला यात्री के जबरदस्त भीड़। मुजफ्फरपुर के बाबा गरीबनाथ मंदिर में प्रधान पुजारी के साथ बदसलूकी। प्रधान पुजारी और पुजारी के बीच विवाद और हाथापाई। पुलिस में शिकायत दर्ज। रसीद काटे के लऽ कऽ शुरू भेल छल विवाद। मुजफ्फरपुर में बंद घर में अज्ञात बदमाश लगेलक आयल। सेल टैक्स के कर्मी के घरक शीशा तोड़ि कऽ वारदात के देलक अंजाम। पटना में एकटा जिम के गेट पर झोरा में लटकल मिलल नवजात बच्चा। जिम के ऑनर नवजात बच्चा के झोरा से निकाललक आ पुलिस के सूचना देलक। समस्तीपुर के सरायगंज में बनायल गेल डिस्पेंसरी सेंटर के पास भारी संख्या में फेंकल मिलल वीवीपैट के पर्ची। दरभंगा जिला में नवादा भगवती मंदिर में 7 लाख के चोरी। सीसीटीवी में 3टा चोर के फोटो कैद। सोना चांदी के गहना आ दान पेटी ल क भागल चोर। मधुबनी शहर के पेरा चौक पर डायल 112 के टीम में तैनात पुलिसकर्मी पर एकटा युवक के पीट पीट क सड़क के कात में बेहोश क क फेंके के गंभीर आरोप। स्थानीय लोग सड़क जाम क क केलक विरोध प्रदर्शन। मधुबनी जिला में वंदे मातरम गीत के 150 वर्ष पूरा होय पर मधुबनी राजकीय पॉलिटेक्निक कॉलेज के छात्र छात्रा के सामूहिक गीत। एहि अवसर पर कॉलेज के प्रिंसिपल वरदान एकता देशभक्त के भावना के आह्वान केलथि। बेनीपट्टी में बीजेपी प्रत्याशी के पक्ष में पवन सिंह के जनसभा नहीं भेला से तोड़फोड़ और हंगामा। बीजेपी मंडल अध्यक्ष विपक्ष कांग्रेस आरजेडी के लोग मचेलक उत्पात। बिहार विधानसभा चुनाव के दोसर चरण के लेल सुरक्षा के तहत शनि दिन राति से भारत नेपाल सीमा 72 घंटा के लेल सील। केवल मेडिकल आपातकालीन स्थिति में लोग के अनुमति।